तोहर आल बेला रे बउआ, सब धंधे को लुटाई रे। बाप तोहर आल बेला रे बउआ, सब धंधे तो लुटाई रे। हम कहलियौ दीदी के नैला, दीदी ऊ फूले तौरे। हम कहलियौ दीदी के नैला, दीदी मुँह फूले तौरे। सबसे बढ़िया मामी के लगते, मामी गीत गैबे तौरे। सबसे बढ़िया मामी के लगते, मामी नाच कर तौरे। बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धंधे तो लुटाई रे। बाप तोहर अलबेला रे बउआ, सब धंधे तो लुटाई रे। हम कहलियौ, हम कहलियौ मौसी के नैला, मौसी मुँह फूले तौरे। हम कहलियौ मौसी के नैला, मौसी मुँह फूले तौरे। सबसे बढ़िया नानी के अइते, नानी काम करतौ रे। सबसे बढ़िया नानी के अइते, नानी काम करतौ रे। राय, लेकिन एक बात, भगवान भगवती के कृपा से नीके नीके हमरा बेटा के लौट कटि गेल। से तो सही बात, बड़ी खुशी के बात छै। हाँ। हाँ। रे बौआ, आय आब तऽ लौट कटि गेलो बेटा, तऽ कथी ला माथा झपने छै? छोड़ दा साड़ी। लौदा लागैया ताहि दुआरे। छौरा बड़ नटखट रे, छोड़ दे ने पूरा यार। केस थोड़ा कटलो जे तोरा कपार में रौद लागे छौ, एकेटा ना लट कटलिया। हाँ। से तऽ छै, ई बात कहै छी, पुला केस तऽ हमरा जे बाकी बात अइ। है दीदी, आँय। तू बड़ कंजूसी के लिए आय गे, तोहर बेटा के लौट कटलो, कुछ खर्चो नहीं के लिए, बड़ कंजूसी के लिए कतौ नाश्तो पानी नहीं करबो। गे दाय, की कहै छै जीजाजी तोहर आयथिन तहन न, जीजाजी जे छै की खियैतौ की पियैतौ। लेकिन की कहै छै, हम अकेले परेशान छी बुझली। हमर बुढ़बो जे छथिन सब बुढ़बो देखै छी पैसा कौड़ी निकाले नहि चाहै छथिन। हाय हाय, फेर फेर हम न लगाबे। हां तो सही तो कहै छै ना। अपना जनतबे हम जे है गरम गरम समोसा लिट्टी खरीद के एगो पन्नी में रखने छियै लबन सब गोरा दादा के खातिर। दादा लबन हम खा लै छियै लबन। तऽ बाबूजी तब तोरा के किया दो पोता के हिनका मूड़न हन तऽ हिनका जे छै किछु लुटाबे के चाही। सही बात। हमरा ओते क्षमता है आय? हाँ, तोरा लेकिन बुआ के देना है घर वाला। लेकिन जब बुआ लुटिया तू भाई। किया मुंह फुलेने छी गे, तोरा कथी चाही? हमरा कोनो लेकिन दान जे दक्षिणा बात छै देलकै? गे दीदी, आइ माघी पूर्णिमा के कमला में भीड़ कते छलै या गाय? हाँ, कहिता, आँय, उ तऽ बाप रे शुक्र बाप। करके बौआ के नीके नीके लौट कटि गेल तऽ अपना सब घर आबि गेल, तखन तक ओते जाम में फसल रहै, हाँ, कते गे भीड़ दाइ, छलै। सही बात। हम अरे, तऽ हमरा चिट्ठा तऽ में गाली- गेली, कटबै में गेली से। हमरा गालियो ने खाली देला जे छी भी। तऽ अपन दादा के कही ने, तोहर दादा कंजूस रे छौ। बाप रे, तते ने भीड़ छलै जे केना केना कऽ हमसब निकलली बुझले। आ गाड़ी दोसर बेर कीन देबा, कतौ मेला जेबै। ओ, हम मौसी के कहैत कहैत ले गेलियै, हमरा एगो चश्मा खाली दे, चश्मा से नहीं खाली देलक। मोटकी मोटकी। आइए। हम अपन छली पर्स बिसरि गेल। आगे दाइ, ओतौ ने न चलही तऽ कम से कम बौआ के मूड़न जे कऽ के आबि जाइ छै, कनि रस्तो पर नाच न गे, हमरा बेटा के मूड़न है, नाच न। अच्छा तू चिंता नहीं कर गे बहिन, तू कोनो नीक गीत गा, हम नचै छियो। हाँ हाँ, हमहूँ नाचबै में आगे। हाँ, हम झाल बजा दै छियै का। ओ दादा, तू झाल बजा। बजा मम्मी, और नीक वाला बात छै। गे दाइ, लाउ न अहूँ नाच। हम ठीक छै जाबै बाबूजी। छी। हाँ। बाबूजी बजाथिन। किया मुँह लगबला पिया हो, आ मुँह लगबला पिया हो, महुआ लगबला, किया मुँह लगबला पिया हो, महुआ लगबला तऽ काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया तऽ काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया तऽ काहे लगबला पिया हो, सेउआ लगबला पिया हो, केलावा लगबला तऽ केउआ लगबला पिया हो, केलावा लगबला तऽ काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया तऽ काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया तऽ काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया। बस बस। बल चुदा लगले, बल चुदा लगले। आब हमरा बुते नहि होतौ, पेट में खर ने तोर नचा रहल छै, बहुत दिन से भूख लागल है, चल। बुझाक भूख लागल हौ। अच्छा चल चल, खाना चल पीना भौजी, भूख चल। लागल है तें दुआरे ने समोसा लिट्टी गरम गरम लऽ लेलहुँ। हाँ चुप रह, कोई नहीं, वो सब प्यास बुझाबे है। कते नीक छलै मेला में दुकान दौरी, ओतऽ बैठ के खुआ देते, नाश्ता पानी करबे, नहीं करब। लेकिन चल, हमरा चल, चल। पोता के मुड़न जे है माघी पूर्णिमा में थई थई भऽ गेलै। नाम नाम गोल चल एलियै, नाम नाम अंगना चल एलियै। खाइ गेलियो। देखियौ पोता हमर कते खुश है। रे गोल खोले जा जगे। गेलियो, हमरा भूखो बहुत लागल छै, जल्दी से किछु बना। मछी केते तोला भूख लग जाओगे? हाँ। अरे बस ये मुझे भूख नहीं लगता है। ए एते तऽ भो गेला, अखन तक तू बचिए मुहे छी तऽ तोला जल्दी भूख लागि गेलो। हमहूँ तऽ बचिए मुहे छी, हम कहाँ कुछ खेलिए। तू चुप चुप तू गे दीदी। बात की कोई भेलौ नहीं। दाइ? हम कनि देर अते आराम करै छियै, तोरा सबके जे होइ से बना कऽ जो। अच्छा ठीक छै, तू आराम कर, हम सब जे छै जाइ छियै खाना चलू पीना भौजी, तैयारी दुनू गोरा बनाउ। आइए, होतै। हाँ। कहलियै अहाँ जल्दी से जे छै तरकारी काटि लिअ, हम चावल चढ़ा दै छियै, भाते ठीक छै तरकारी जे भौजी, छै बना लू। बना दै। दाइ आराम कर तू। जल्दी खाना बना, जल्दी खाना बना, जल्दी ला, जल्दी जल्दी कर। ए, छूट गए, छूट गए, हम अते बैठबो थोड़े ना, छूट गए। बुझाइ है सब गोरे समोसा बिसरि गेलै। जाइ छियै कांति बथानी पर बैस कऽ सबटा समोसा खा लेब। आ कनिया। हाँ बाबूजी। कहलहुँ कि खाना पीना बनि जायत ना तऽ हमरा जे है चाल पारि देब। अच्छा बथानी पर जाइ छी? हाँ बथानी पर जाइ छी हम। अच्छा ठीक छै, जाथिन जाथिन, बनि जेतै तऽ हम जे छै बुला अच्छा ठीक लेबनि। है, चलै छी हम। दादा कतऽ जाइ छै गौ? बथानी पर बौआ, बथानी पर। बथान पर? हाँ। ठीक है, जा जा, खाना बनि जेतै तऽ तोरा हम आबि जेबा बजबै लए, जा। अरे भरि पेट समोसा लिट्टी खेलहुँ, हरि गुण मन से गबै छी। अरे मन से गबै छी हम, तन से गबै छी, मन से गबै छी हम, तन से गबै छी। भरि पेट समोसा लिट्टी खेलहुँ, हरि गुण मन से गबै छी। पोता के मुड़न में जे मेला गेल रहियै कमला कात, ओतय जे समोसा लिट्टी लेलियै, सबटा खा गेलियै, लेकिन पेट नहि भरल। तखन जाके यार नेमा सोहि कऽ खा रहली हन। अखनी खाना पीना में बहुत लेट छै का। दालि करतै, भात करतै, तरकारी करतै, तकर बाद खाना लए जे बोलाहट होतै का। आ ओनाहितो मुड़न में जे खर्चा करतियै तऽ कते रुपैआ खर्चा करे पड़ि जैतै का, होटल बुक करतियै तऽ। हैं अखनी घर में ढलेल जे है चाउर है, दालि है, तरकारी है, आलू है, कोबी है। घर पर बनेतै खाना तऽ बढ़िया जकाँ लोक खेतै। खर्चा से तऽ बचि गेलहुँ। आ जाहिमे रहत होबा तकर बाद ने है बढ़िया जकाँ बनत खूब बा। पहिले खायब तकर बाद कोनो बात होतै। खाना पीना के आशा नहि करै छी हम। आब कखनी मर कहाँ बन के जाने गेलै। खाना लोक करै छै आँय, कते देर लगलै खाना बनबे? दालि बनि गेलै आ तरकारी उतारि दै छियै आ झट्टे जे छै चावल चढ़ा दै छियै। माय के खाय ला बनि गेलै गे? रे बेटा रे, हाँ। दालि तरकारी बनि गेल हन बेटा, आब झट्टे जे छै हैया भात बना दै छियौ। मटकी तऽ आब हमरो भूख लागि गेलो बल जो। ओहि कहि के गे दीदी गे, भूखे पेट में बिलाइ कूदैया, हमरा बिलाइ कूदैया। आँय गे दालि दालि तरकारी तऽ भए गेल हैया, भात आब झट्टे से बना दै छियै, खा लिअ सब। लेकिन एगो बात, खाना पीना के तऽ बुझी तैयारी भऽ गेलो। हाँ। खाना पीना खा के लोग आराम कतऽ करतै? एहि घर में सब बहुतो सबके आराम कयल, अते पर पाहुन बजा ले, एकटा घर में कतऽ अटतो गया? से तऽ बात तू सहिए कहै छ दाइ, लेकिन देखी ना ई बुढ़बा बुढ़ोरा जे है कोन कोना जाके धो लेलखिन बैठ गेलै हन, लोक से जे नहि कोनो- जान, कनि जाके जे छै देखतै ने। लोक जे कोनो काज प्रयोजन केलक तऽ रहे सुतै व्यवस्था पहिले कर लेलक पर पाहुन के से, कतऽ रहतै, कतऽ खेतै, कतऽ पीतै, कतऽ सुततै। आ तोरा तऽ एकटा घर हो कहीं में के सब मौसी रहतौ? गे, तू हमला नहि छूत लै है। चुप चुप तू। की कहै छै, इएह चलते हम कहै छलियै कि एहि बेर नहि करब, बुझलही? तोर जीजाजी अइतौ तऽ करितियै, आ से जे नहि बुढ़वा जे हमरा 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 समय में कऽ दिअ, हम मारि खटि जायब, एगो लट कटा दियौ, कटा दियौ माघी पूर्णिमा मे। जे भे होय के छलै से तऽ भेलो, आब पर पाहुन आयल छै, हिनका सबके व्यवस्था कतऽ करबी? हम सब कतऽ सुतबै बैठबै से के व्यवस्था करबै ने? अच्छा रुक रुक, हम देखिए हमर ननदो कतऽ गेलै से नहि जाने। ये खेलकरी एम्हर एम्हर। कथी भेल भौजी गए? ई तऽ मोबाइले लऽ कऽ हरदम ये घुसिया रहै। कथी आब तऽ बियाह हो गेल, कोन लभर से हमेशा बतियाइत रहै छै अहाँ? सिया से बतियाइ छी। कहली कि कथी? दालि तरकारी बनाए देली हन, भात जे छै जब तक अहाँ जे छै देखू कनि चावल उबल लगा देबै। ठीक। हम अबै छी बाबू के खोजने, कनि सुते पढ़े के व्यवस्था जे छै ठीक छै करबा भौजी। छै। दाइ हाँ। अबै छी हम दिया दंगना से कनि अच्छा रह। जल्दी अबिहे। अबै छी। मटकी ने तऽ हाल हमेशा ओने छोड़ने ओने छोड़ने सब भागल जाए। अब भूख के हमला पेट में दर्द होवे लगल। तोरा तो तोरा हमरो भऽ रहल अरे बौआ। भौजी हमरा ये बैसा देलकै खाना पर, अपने चलि गेल मंत्री जी का घूमऽ लागी। हम कहीं कामे काज कर लायल छी। आँय, खाली खाना खाना बनबऽ लागी कहैत रहे हमरा। नकुआ बौआ छियै यौ। भाभी। हाँ, कहलहुँ बौआ कि माघी पूर्णिमामे बेटाके हम एकटा लोट कटेलियै, से अहाँके कहबो नहि केली आ नहि कहली की। आ बुझलियै कि अहाँके मम्मी पप्पा सब सब गोरा तऽ पटनेमे रहै छथिन, आ कहलियै कि अहाँ जे छै कोटेमे रहै छियै, तऽ फेर केकरा कहितियै, के जैतै, बुझलियै? ताहि चलते नहि एली कहै लए। आ आइ जे छै मूड़न करबा कऽ बेटाके हम चलि एलियै, बुझलियै? तऽ हमर तऽ घर देखबे करै छियै कतबा टा छै, आ कुटुम्ब सब बहुते आयल छै, भरल छै घर, बुझलियै? आरो आबहे वाला छै। अच्छा, दिक्कत तो है आपको। हाँ, तऽ कहली कि अहाँके तऽ भगवान भगवतीके कृपा से कोनो चीजके कमी नहि यऽ घर दुआरके, तऽ कहली कि जे हम अपन बहिनके, हमर बहिन की कहै छै, लारू पातू भऽ गेलै छौरी, एलै जे हन से मुँह छलै लाल मुँगबा, आ से जे छै सुखा के एकदम मुरझा गेलै, करिकबा नहि भऽ जाइए मुँगबा बिहान भेलै कारी? हाँ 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 तेहन भऽ गेलनि, बुझलियै? तऽ ओ कहै छै हम कनि आराम करब गे दीदी, तऽ हमरा तऽ घरमे सबके एडजस्ट नहि होतै। वो बौआ तो है, आपको घर की बहुत दिक्कत है, वो तो मैं समझ रहा हूँ। तऽ तेहा चलते कहली कि एतऽ आके जे छै सुति रहितै तऽ कोनो दिक्कत नहि ने? ओ, आपकी बहन है वो? हाँ। ठीक है, कोई दिक्कत नहीं है, मेरे वाले रूम में रह लेगी मैं, और मैं यहाँ पे रह लूंगा। ठीक छै बौआ, अहाँ तऽ हमर मुँहके बात छीन लेली। उम्मीद हम इएह रखने छलियै कि जे छै कहै लए बौआके। तऽ जाइ छी, एहन कर छै कि हम बहिनके खुआ पिया कऽ आ भेज दै छी। ठीक है, ठीक है, कोई दिक्कत कनी नहीं, भेज सकते हैं। नीक से जे छै सुता देबै, अहाँ एतै सुति रहब एक दिन के लिए। कोई बात नहीं, मैं यहाँ पे सो लूंगा और इसको मैं अपने वाले रूम में सुला दूंगा। ठीक छै बौआ, thank you बौआ, thank you. ठीक है, ठीक। चलै छी। पसो जल्दी पसो। गे फुआ गे, गे हाथ पकड़ गे, गे पकड़ लगे। हम ओतऽ नहि होतै, पसो। देखी केहन चाचे आय मौगी भोग के तोला बुते भात नहीं एगो पचा लो। हम ओतऽ नहि पसा दे लागी। देखी मोतारी तऽ कतऽ गेल हौ? आ जा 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 जा। पकड़ गे। जा बाबू हमर, या अहाँके रख बेटा, रख रख। नहीं। रख, हम पसा दै छी, हटा हटा हटा। आ ये केहन अहाँ छी ये कहू तऽ? अहाँ पर हम छोड़ि गेली तऽ अहाँ बच्चा के हाथ पर झरका देब हमर। हाथ तो केहन पच बात दे जा, कहै छी हाथ तो बोझ पच दे जा, पच हाथ नहि तो जा पच दे। छोरा अपने कहल के हम पसा दै छियौ दीदी के। पसा दै छी। आ ई मोछ के देखी ना आगे छूटा ले त गे फोफी। हाँ दीदी। आगे तऽ तू कनी देखो ने शौक होइ छै, कते तू बेहोश भऽ गेला देख तऽ। अखन हमरा बेटा हमर देह में पैक शक नहीं लगे छौ, नहीं शक लगे हमरा अपने में। अखने हमर बेटा पैक जैतो बौआ, बुझै? कथी भेलै से? भोलथी के देलियै कि भात कनी देखो, तऽ मार फसबाबै छलै बच्चा से, बुझी तो। बुझी ओकरा नहीं होय मार पसबल से। खेलक कनी अहाँ केना कथी रहै करै ससुराल? छलियै? अहाँ हमरा कथी सुता गेल छल। आँय, हालत खराब यऽ। अपना सासुर में रहै छी तऽ अतेक अतेक घड़ी तक हम चारि बेर खा ले रहै छलियै। चाल में खा ले चला। तू तऽ चुपे रह, तू तऽ चुपे हमरा रह। अपने हाथ पे गेला बात को ले। हाथ पे गेला। बाबू हमर कते झूठ बोजी छला। अच्छा, ओते झूठ बोजी रे। देखै छी। ये देखै छी बेलना, बेलना लोग माइल बच बाबू तोर फुआ बेला लगा नहीं मार करत, फुआ दीदी लगतै लगतै नहीं बेटा। मार तू नहीं मार दाइ गे। फुआ होते। हां बेटा। दाइ दाइ, कनी माथा पर मुँह धने बुढ़बा केम्हरो से चलि एतै, बुझलही? अच्छा अच्छा, ले। जल्दी दे, आप खा ला, खा ला, दे हमला जल्दी चल। भऽ गेल रे बेटा। हमरा छिपा ला। मार पसा दै छियै। आगे में चलो लियो छाली। हाँ हो, छानि दै छियै, रुक ना रुक। अरे बाकी सब छोड़। अच्छा, हमला खा ले। कनिया, कनिया। की भेला? खाना पीना बनल? आइया आँय? बनि गेलन, बनि कि गेलन। भरि दिन खाना पीना बनाए में टाइम दऽ देबै? की आँय? कहै छथिन अकेले नंग चढ़ दादा, आइया थाली धुआ छियै। बाबू बना दै छियै। भूखले हम कौआ रहल छी का? जाने छथिन बेटी के कल्याण कनि भात देखे देबा से छौड़ा से मार पसबाबै छलै, अखने झरका दितै, बुझथिन तऽ। बच्चो हाय, अहाँ सब आयल छियै कर कुटुम तऽ जे है किया नहि लग भीड़ के कऽ दै छियै खाना पीना में हम ई मदद? लड़का घगरा चढ़ के जे हम यहाँ मार तार पोसबै ले। बुझियौ। हैं? आब अते कप मेकअप में जे हम यहाँ अते चूल्हा पर मार पोसबै ले। अकेले बेचारी करतै? आँय, ओकर बेटा के मुड़न हेतै उएह करतै का? अहाँ तऽ सब कथी लए एलियै? खाली ई तऽ खाय लए भरि थारी। पहिले ने आँय? सोचे के चाही। ले भौजी, काटि दै छी। पहिले ने सोचे के चाही। ले आँय, भौजी। छोड़ी गे। रुकू ना 2 मिनट। हाँ, बाबू। तू किया नहि कऽ धऽ दऽ दै छी खाना गे? करी छलियै ने, ई छोरा कहलकै हम अपने से से तऽ देखली खूब अपने अहाँ से करै पासे छी। धिया पुता बुते होतै मार पसे। ले ले ले। तब अपने में जे है अथी भेल हैत। हटावे भौजी। नीक से उतारब कि उतारबो एक नहीं है? बीघा से भूखले कोई कौआ होती रहलियै। उतारे लागी से नहीं होगी, उतारे लागी। बाल्टीन हटाओ तऽ से एम्हर करू। या ले थाली ले, हमलो दे, हमलो दे। तबे कनि दिअ ने मार, हम पी लै छी। उतारू ना यार। दे ई करै छथिन। दादा खाय ला बन गेल तऽ हम नहि भूखले तऽ डाउ पिलुआ डाउ करै छी। बेटा से परेशान हमरा, हिनका जे छन तऽ खाना मंगर पिए छथिन, धरि लेथिन। खाना बन गेल है, फल पे खाना खा ला, मार जल्दी निकाल। दै छियै हो ला। कतौ भूख लागल दै छी ना निकाल के। निकालू ना, निकालू ना जल्दी। ला हमर पसा लाओ, इम्हर लाओ हमर पसा। धरू ओनी। ओ रे तारे लाओ ना थारी मार लाओ ना सुरेक लै छी धाई। केना करी छ बाबू? बस बस, रह दे, रह दे। बुझियौ। कनिके खबियै? की कहै छै अहाँके बाबू के बसिया माथिया के आदत है, सुसु में देबै मुँह। आय उ बात है, खेल पियल हमर देह है क। ले। आय सुति के उठै छी हम खा खा करै छी का, अखन तक खाय ला हमरा नहि भेटल हन भरि थाली। लाउ ने ये हमरा बहिन के दू ना कनी छौरी के मुंह कान सुखि गेल। बौआ। बाप रे। पहिले पहिले कही हमरा देतै। ओ थारी दे। पहिले हमरा कही देतै। तू कते खाइ थारी छहो? से पकड़ाओ। ले। अरे तू पोता भऽ के मारबी दादा के। कोनो हम नहि बुझै छियै, मेला में जे समोसा एक पन्नी खरीद के अनला कतला कला हाय। अरे तोरी के सब बुझाइ देख लेलकै। आइए पैसा की? ई बात नहीं के तो कहिहन जे समोसा लिट्टी हम खा गेलियै। ही हम तऽ चमका के देबै, चमका के देबै। ऐ के में आय। मेला में जे समोसा खरीद के दादा से कतला खलकै? खाए के छौ तऽ जल्दी खो, हट, हमरा खाइ अरे दे। हमरा तऽ आब याद एलै। पानी ई सबटा दादा खेलको, दादा खेलको। पानी दे रे, पानी दे। बुढ़ा बुढ़ोरा कह के अपने सब समोसा खा लेलकै। अहाँ सबके बाबूला पानी। अहाँ सबके ध्यान नहि पड़लै समोसा लिट्टी पर, तऽ कहलियै बीच में जाके हम मारि दै छियै। गदैया गदैया सबटा समोसा लिट्टी खेलखिन। हाँ। कही ते गधा हाँ, पेटवा बाबू भऽ हम गेल। के चले हमरो लागि लकथी। ला जाइ तैयो छै ने। ख्या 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 करै छथिन। सा देखी ना। पानी दे, पानी। पानी ला, पानी ला दाइ, या, पानी ला। पानि। दै छ बाबू। गिलास दी, गिलास। दऽ दी। बोरो तोरो नहीं के कतौ। गिलास ला। नाम नाम हाय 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 हाय, तलकाली गमकै छै दादा हो। हां, तोरा बनल पा। ले, पानी लिअ। हम ई भात तरकारी पछे गमकै की तरकारी महकै है? महकै है। हाँ। बुझि गए मैं केहन बात कोई। तरकारी समोसा महकै है। खा के ना मोन भरि गेलै तऽ तरकारी महकै। सही बात कहै छी, अपना भेटी खाल को समोसा। तरकारी में गरम मसाला नहि देलियै कनिया। कहै छै ने कि अघायल बगला के पोठी तीत से हिनका होइ छनि। घी तऽ भरि गेलखिन। एगो बात, खानाय के बाद हमरा एको मिनट नहीं बैठल, हम सबसे पहले आराम करे छी। व्यवस्था के ले। कहलियौ दाइ। आँय? हम अपना दियाद अंगना जे है कहिए लिए बुझलिए, देवरे लगते हमर कोई नहीं रहै छै, अकेले ओ बेचारा रहै है, तऽ जइह उ जे छै बाहर में सुति रहतै, तू घर में नीक से सुति रहिह, आराम करिह। हमहूँ मौसी जाता छुतबो। तू कतऽ जेबही? आइया भौजी, हम कतऽ सुतबै? ये खाओ पियो ना पहले तऽ यहाँ के ठेकाना हम धरा दै छी कहाँ ए, सुतब। सब कहै छै हम सुतबै, हम सुतबै, हम कतऽ सुतबै? आँय? बाबू। हम कतऽ सुतबै? दऽ दे कोबर में। हमरा ई ओछाइन बुढ़बा पर के देखाउ। देखियो, आँय, मर्द पुरुष के छै कि दूरा दरवाजा सुतते, तऽ इहो घर खोजि रहलखिन हन, मौगी छथिन। ए तऽ हमरा कोनो स्थान देब ना? आँय, कतऽ सुतब से? हम चलि जेबनि आ ओहि घर में सुति रहथिन, इएह हम अंगने में सुति रहब। बुझियौ। यारो कुछ लेबै तरकारी सब? दाइ लऽ लिअ। बाबू लेबो? बस, भऽ गेल आब। अस्थिर से खा, अस्थिर से खा बेटा। आब रे जाके मोन संतुष्ट भेलो गे। आब कनी पेट में खोल गेलो तो आब कनी फुलाय हो कुछ कुछ गे। इएह से न कहै छै मेला देखा ठेला गो के। देखा गो, एले भाई, देखली दादा के चाल देखली। कहै छै बाबू, गे, गे, खाइ बुढ़ा देतौ। बुझाइ हौआ गेलनि कते गे। पता नहीं। आर लाउ, आर लाउ जल्दी। ये दियौ ना, दियौ ना भात दियौ ना, वएह छिपा में परसल छै, वएह में से दियौ। ठीक छै। ल। ओ खा ले। उठे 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 ना, उठे राख। हम्म। कहलियौ बनि कि गेलै। हाथ धो ल आ चल ना, हम तोरा देखा दै छियै आओ आंगन, ओतऽ जे छै ओकरे घर में सुति रहै छै। आहा। ला बाबू ला, यो खा ला। हाय। अब हट। कहूँ खा ला ना। निकलैया। चल। अब भला हो हाय जाए। भऽ गेल, भऽ गेल गे। ये दाइ समोसा कहली खेने छी। तब तक जे छै अहाँ खा लेब, हम अबै छियै दाइ के सुते ने। खा ले छी। चल दाइ, चल बहिन, चल। चल तऽ सुता जेतै, हमरा कतौ आराम करब। जा, हम कतऽ छुतबै छै, कबे निकलकै मिया बुझा चलि गेलै चप चप दी। एक नंबर के हमर बाउ बेर कहलिए गेलै मूड़न में, ओना भऽ के हम कहने छलहुँ से मूड़न भऽ जाय आ तुरन्ते आबि जाय अपन टेम्पू पकड़ि के, आ से नहि आयल हँ। एहि दुआरे भाइ जे हमरा जाय पड़ैया, आ गेल हन लहंगा पहिन के, आ कहने छलहुँ जे साड़ी पहिन के जाय लए, आ से नहि। हमरा लोक सब कहै छलै अहाँके बहुत भाइ के हीरोइन लागै छलै, एकदम टॉप लागै छलै। एहि सब दुआरे हम जा रहल छी। बिगदारी करा के हम आनि लेब अपन। अरे दीदी कहाँ लऽ के जाइ छी गए? जे हमरे दियाद छै, सब गोटा पटना रहै छै, अकेले रहै छै। संतोष पागल के भाय छै, बनकुआ नाम छै। अच्छा, संतोष पागल के भाय? हाँ गे। ओ बौआ। ओ भाभी आ गए? हाँ, कहलहुँ कि बिछाना सब तैयार छै? हाँ, लगा दिए, जब आप बोल के गए ना तभी लगा दिए। चल चल। अच्छा, यही आपकी बहन है? नमस्ते। नमस्ते, बहुत खूबसूरत है। खूबसूरत केना नहि रहतै? ई तऽ एक दिन में जे छै गाल कनि अथी भऽ गेलै, टमाटर जकाँ लाल लाल छलै हमरा दाई के गाल, सीख गेलै। कोई बात नहीं, हम उसको घर दिखा देते हैं भाभी। चल दाई चल, आराम कर। आइए। यही आपका घर हुआ? हाँ हाँ, यही मेरा घर है और मेरा मकान बाहर में है, यहाँ पे कोई नहीं रहता है। पटना में, पटना में सब गोटा रहै छै। ये लड़का के रूम ऐसा ही होता है, चलता है। लेकिन एक मिनट, पूरा औरत का कपड़ा भरा हुआ है, साड़ी है, सूट है, ये सब है। ये मेरी भाभी की है। अच्छा, भाभी के? एकर बड़की भौजाई सब बाहर नहि रहै छै, वएह सब कपड़ा लत्ता छोड़ि के गेल छै। अच्छा, समझ गई। कहलियो। हाँ। जाइ छियै हम। ठीक छै नीक दीदी। से सुति ठीक है। रहिया, ठीक है, कम्बल आप आराम ओढ़ी। कीजिए और मैं बाहर जो है सो वहाँ पे आराम कर लेता हूँ। ठीक है, चलिए। सुति रह ने, सुति रह ने, कम्बल ओढ़ा दै छियौ। अरे जो ना, हम कोई बच्ची थोड़ी छियै। गे तैयो जे छै आगे हमरा ओहिठाम आयल छै आँय, तऽ हमर ने जिम्मेवारी छै कि तोरा जे छै जे हमरा घर दुआर रही तऽ दोसर घरमे तू सुतै लए अइते नहि अइते। आँय, ले, ले, नीक से जे छै आराम कर। अच्छा दीदी, जो ना, और हाथ देली ना, भ गेलै, जो ना। अच्छा जो, हम गेट बंद कर ले। आ कल कल, हम जाइ छियै। हाँ, गेट बंद रहते बढ़िया रहते। हाँ। आब हम साँस लऽ कऽ बढ़िया जकाँ सुति सकै छी निचैन भऽ कऽ। कहत कते परेशान, एते थकनी भऽ गेल, एते थकनी भऽ गेल, मन करे है बाप रे 4 दिन तक सुतले रहि जाउ। हाँ, आब नहि कोइ परेशान करऽ वाला, बढ़िया जगह छै, एते आराम से जब तक रहबै तब तक एते सुतबै। अरे अब के एलै? ओह आहा। हाँ, नहीं, फाइल रखना था इसलिए। फाइल रखे के चले? हाँ। हाँ। अच्छा, ठीक छै। हाँ। आप बुरा नहीं मानिए, कोई दिक्कत नहीं, आप आराम से सो जाइए, कोई दिक्कत नहीं है, फाइल रखने के लिए आए थे। ठीक छै। कोई दिक्कत होगा तो मेरे को आवाज देना। अच्छा, ठीक छै, हाँ, दऽ देबै आवाज। हाँ, ठीक ओके है। बाय। अच्छा, खसो। एक तऽ कते मुश्किल से कहलियै आराम करै छी और फिर से ढक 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 ढक। बाप रे, अते ज्यादा थकान। कतौ घर कुटमैता में जाओ तऽ एहने भऽ जाइ है, नहि सुतऽ के व्यवस्था, नहि खाय के व्यवस्था, नहि कुछो, एहने थकान भऽ जाइ है। अपना घर पर लोक जहिना तहिना रहि जाइ है, लेकिन दोसर के घर पर कनी दिक्कत भऽ जाइत रहै न। हाँ, अब के? अरे यार, अब के छै? ओ के? हम हैं। ओ आप बुरा नहीं मानिए, कोट खोलने के लिए आए थे क्योंकि बाहर नहीं रख सकते हैं ना, इसीलिए। ठीक है, आप सो जाइए, अब नहीं आएंगे। हाँ, ठीक है, जाइए। हाँ, जाइए। हाँ, इहो एकटा आफते छै। आ बेरी बेरी आबै है, बेरी बेरी जाइ, बेरी बेरी आबै है, बेरी बेरी जाइ। दिमाग खराब, माँ के तही बना देलक। हट, आब उठबे नहि करबै, जो उठबे नहि करबै। इतनी ज्यादा थकन माय गे। अरे बोले पानी उनी पीजिएगा क्या? आहा, कोई दिक्कत ये अहाँके? नहीं, कोई दिक्कत नहीं, बोले कि है आपको पानी उनी का जरूरत होगा तो। अरे हमरा पानी की जरूरत होती तो हम कहब अहाँके, कहब। आप बुरा नहीं माने तो थोड़ा बैठ के बात कर सकते हैं क्या? आप ही का घर है, बैठ जाइए। वैसे क्या बात है? ओ, नहीं, आप पहली बार आई है ना जी हाँ। हमारे सामने, तो थोड़ा नर्वस हो रहे हैं? हाँ, नर्वस हो रहे हैं। काहे, हम कौन है आपके? नहीं, वो आप थोड़ा ज्यादा सुंदर दिखती है ना, इसलिए। इसलिए आप नर्वस हो रहे हैं? हाँ। दिल में घंटी बज रहा है? बोले दिल में घंटी बज रहा है। आप हम सही सारा पकड़ी- बात समझते आप हैं। सही पकड़ी। सारा बात अरे आपको पता है, प्यार से सब लोग ना मुझे मोहिनी मोहिनी कहती है। हाँ, ताकि तुम्हें देख के कोई लोग मोहित हो जाता है। बस उसी तरह आप मेरे दिल को मोह लिए शायद। हाँ, मुझे पता था ऐसा ही कुछ होने वाला है। बोले आप क्या बात? शादीशुदा है या कुमारी है? अरे हूँ तो मैं शादीशुदा, मेरी शादी हो चुकी है, पर क्या बताए, कोई काम ही का पति नहीं है। क्यों नहीं है कोई काम का? देखो मैं कितनी सुंदर, कितनी लंबी हूँ, और मेरा जो पति है ना वो इतना छोटा सा, इतना छोटा सा, बस कमर तक ही आता है। अरे वो तो बंठा होगा तो फिर। हाँ, बस कमर तक ही आता है। कैसे कैसे उसके साथ अपने दिन काट रही हूँ। वैसे उसका हाथ इतना इतना बड़ा, मुश्किल से इतना बड़ा होगा हाथ उसका। तो फिर कैसे उसके और साथ? वो भी बीच से टूटा हुआ है, ऐसे ऐसे झुलता रहता है, डर भी लगता है गुस्से। और सुअर देखे, सुअर। हाँ, सुअर? हाँ हाँ हाँ। सुअर के थुतना की तरह उसका थुतना है। ऐसा करके जाता है तो डर से भागे जाते हैं हम, रोना आ जाता है, ऊपर से दबाड़ देता है, रो पड़ती हूँ मैं, क्या करूँ। जी, इतनी सुंदर खूबसूरत हुस्न के पति ऐसे नाटा। हाँ, इसको पत्नी पति इतना नाटा है मेरा, क्या बताए क्या बताए। वही तो बात है, मेरे को हंसी आ रहा है कि हंसने वाली बात ही है, सब लोग हंसते हैं मेरे पति पे, मजाक उड़ाते हैं कि देखो वो क्या कहते हैं ना, लंगूर के हाथ अंगूर लग गया। बस बस वही वही, हमको लग रहा है, हाँ। वही वही उसको हाथ लग गया होगा। परेशान हूँ मैं, छोड़ कर जा भी नहीं सकती ना सुनिए कहीं। ना, बोले मेरे बारे में क्या ख्याल है? क्या बात करते हैं। अच्छा एक बात आपसे पूछना तो भूल ही गई, हाँ, आपका पूछ- शादी नहीं हुआ? नहीं, हम मेरा शादी नहीं हुआ। मेरे से बड़े दो भाई है ना, हाँ। उसको शादी हो गया, इस बार मेरा शादी होने वाला है। अच्छा, हम्म। तो क्या विचार? विचार क्या विचार? नहीं, अगर आप अच्छा, हाँ, अरे बोले। हाँ भी बोल दो ना। अगर आपका मर्जी है तो हाँ है। अच्छा, अरे तो क्या बात करते हो, क्या बात करते हो, इतनी जल्दी, इतनी जल्दी। मेरे ही तरफ फ्रैंकली हो आप भी, मेरे ही तरफ। कनिया, ए कनिया, सिरहाना खरीद दिया एकटा। की भेला? कहलहुँ एकटा सिरहाना दिया। दै सुतब। छियै हिनको, अखन तक नींद नहि भेलन हन। बुझियौ, बिना सिरहाना के हमरा नींद होइ है का? आँय लेबो हम गाछ तर जाइ कपार तर में धऽ कऽ सुतब। लेथिन। ठीक है, लगा लिया केबाड़ी। हँ, लगा लै छै, जाथिन ना। बाप रे, बिना सिरहाना के हमरा नींद नहि होइ छल का। आँय गर्दन दुखाए लगल। ओ बौआ। बाबूजी गोर लागै छी। जा जा जा, मूड़न में किया नहि अहाँ एलियै का? आँय काम छलै तें नहि एलियै हम। सब कर कुटुम्ब एलै, अहाँके तऽ कामे काम रहै है का। यौ, जे आदमी जे है शुभ अवसर पर नहि अबै है का कर कुटमैता? आँय आ सब चीज ने देखल जाइ छै कनिया के, तें ने हम भेज देलियै। ठीक है, जाओ अंगने जाओ, अंगने जाओ। जाइ छी। खसम ना के बुझाइ हमरा सुते नहि दे। के भेल? जा लमान। दीदी गोर लाग। आ निके रहो, निके रहो। कहली एते बेर भऽ गेलै तब एली? आ जहन मुड़न तुरन खतम भऽ गेलै दहिए साथे अइतौ। कनि काम छलै ने, तें हम नहि एलियै साथे। अच्छा, कोई बात नहीं, एली हन ता। कतऽ गेलै दाय? हँ। के लगो में? मौसा एले छलै। मौचा है, ए मचाइले मचाइले नाम नाम मचाइले मचाइले नाम नाम। ए गोल लगै छी। नीके रह, नीके रह बाबा, नीके दुल रह। जा। तोला तो गोलो लागत हमरा अथी होई तुला। की भेलौ से? मूलन में तू एबे ने केलहाक, आइ मोची के खाली भेज देलक। तऽ फेर ककरो भेज देलियौ ने कि नहि भेज देलियौ? कथी ककरो भेज देली? तोला आबै के चाही ने। कनि काम छलै तें नहि एलियौ बौआ। कमला काट में हमर मूलन भेलै, लोट काटले आ तू एबे ने केलहा। तऽ फेर एलियै कि नहि एलियौ? ठीक छै। की एला कहै छी तऽ आब खाना पाहुन, पीना कते खाइए दिन ला। से सोचै छलियै कि बौआ के मूड़न करेबै, लेकिन सारू अहाँके रहै नहि है, ताहि चलते जे छै एहि बेर कहलियै माघी पूर्णिमा मे लट कटा के फिरिये भऽ जायत जे। दीदी, हमरा टाइम नहि यऽ, हमरा कन्या से मिला दिअ। कनिया से? हँ। ओ की कहू पाहुन, हमरा तऽ जानिते छियै कि एकेटा घर छै, घर दुआरके कनि दिक्कत छै, आ ताहि चलते जे छै दाइ के हम अपना दियाद के अंगना मे सुता एलियै हन। ओ दिया के अंगना मे? ओ खेल के आ गेलै, कल के अलार्म कलक तऽ अलार्म कलक आउ यहाँ। हँ, तऽ तऽ मिला बगले दे। में जब चल मिला चल, हँ तऽ चल। चलू चलू। चल, चला मिला मिला दे। दे। चल। अब आ। चल। अब की कहिया मोछा तोरा? हाँ। हमला तऽ देखै छ घर दुआर है ने, छोटकी घर है फुची छन के। से तऽ आ एके कल गो घर कुटुम छै। एलै तऽ बड़ा दिक्कत दिक्कत। भौजी भेलै कि नहि मूड़न तूड़न बढ़िआँ से ये? हाँ ये बौआ, भगवान भगवती के कृपा से बड़ नीक से एकटा लट छलै हमर बौआ के मानल माघी पूर्णिमा में, आ से करा के फ्री भऽ अच्छा गेली। चलो चलो, तऽ इधर कहाँ चललियै? नेमहान के जाइ छियै कनि, हिनका कनिया हमर छोटकी बहिन नहि यऽ? छोटकी बहिन अहाँके ये? बनकुआ बौआ अंगना में जे छै, घर दुआर के दिक्कत होइ छै। बनुकबा यहाँ छल? हाँ, ओतै सुता आयल से छै। भौजी, हम देखलियै ओकरा बियाह कऽ लेलकै बनुकबा ओकरा साथे उड़ैर के। बियाह कऽ लेलकै? हाँ, श्यामा में मलडिल में देखलियै। है हे, ई की बाजै छी तू? ओ हाँ, सही बाजै छी भौजी। अले तोली के मजाक बियाह तऽ हमर करते मौसी है ना। हमला मौसा छै के नहीं ना? मौसा से के नहीं है? हैया है हमर मौसा। हमरा की मालूम, हम तऽ देखलियै, हमरो कहलकै चल ना श्यामा माई मलडिल। देखू, जे एहन हमरा मजाक नहि करू, मजाक करे ये के है तऽ भौजी। मजाक वाला बात करू, एहन मजाक नहि दीदी, करू। हम अहाँ से ई किया की मजाक बात बाजै छी? ओनते बजर खसा के चल। ए, अहाँके नहि विश्वास है? ओ, हम साथे छलियै ना, उहे से एलियै हन कन श्यामा माई मलडिल से। तू जाइ छला? हाँ, हमरा बोले ने छलै, कहलकै चल हमरा शादी में रही आ देखलियै हमर उड़ैर के मौसी चलि गेल। दोचल मौसा कऽ लेलकै। हाँ, अरे जेहे घड़ी नहीं एले हन बौआ, उ आबिते होतै। हमरा आबिते कहलकै तू होतै? आगे जो, हम आबै छी। बाउ गाय बाउ, ई की कऽ लेली गाय बाउ? एकर कनिया छलै उ। अरे ओ तोरी चल बहिन। तनी आगे देखै छी, बियाहो आगे देखलकै तऽ बियाहल मौगी से ओ चल, बहिन, आगे जा, केहन आगे होय? जा जा आगे जा जा, जा। चलू, हम देखै छियै। आँय, एहि छौड़ी के एहन करबाक चाही, करबाक चाही। आँय? हैया गे म्या, हैया मौसी, चलो मौसी। गा छौड़ी गा। जा मौसी। अरे छोड़। बाउ गाय बाउ, ई की कऽ लेली गाय? भाग देखियौ हम कथी के बहू, कथी के बहू? आब तऽ हम हिनकर कन्या छियै। क्या जी, ई की तू बाज रहली हन गे? तू तऽ बियाह कऽ लेली? हाँ दीदी। भौजी, बात ऐसा है कि ये हमको पसंद कर ली और हम भी उनको पसंद कर लिए, तो दोनों आदमी शादी कर लिए। लो केहन भाई। बात बाजै छै? एकर पहिले से बियाह भेल छै, देखियौ पाहुन एलै हन। लेकिन हमरा ई दूल्हा बिल्कुल नहीं पसंद है। एकर मुंह देखी तऽ भोकना बिलाड़ सुअर सन के। गई। आँय, कथी ताहि दुआरे हमरा- पसंद छी? हमरा नहीं पसंद है दूल्हा, ताहि दुआरे हमरा ई नीक लगलखिन तऽ हिनका से शादी कर लेली। और वैसे भी कुंवारा छलखिन हँ, कोई शादीशुदा नहीं, बुझलियै? ताहि दुआरे आब जा रहल छिन के साथे बोला खुश रहू। एकला अंगना में गेलै सुतै लए। गाय बाउ, बाप रे बाप, मौसा गाय नहि छै। जल्दी के मरि जायब जल्दी। ए पाहुन, यो पाहुन। बढ़िया बाउ। कथी लाया हन? धरे धरे धोखा कान कथी लाया? देखलियै छचकलाय बोल बाबू अपने जब देखलियै हमला मूलन में हमर मौसी एलै। अच्छे देखियौ, हमरा घर में बड़ा दिक्कताली होइ छलै, घर एकेटा छलै आ कहलियै ओकरा घर में छुता दै छियै। अच्छे देखियौ, हमर मौसी केहन खेलाइ निकललै। हाँ, दोछल मौछा कऽ लेलकै ना, देखियौ।